गेलै सासुर से जाकऽ बैस रहलै। हँ, आ मलकानिके गेलै अनै लए, कहलियै गार्जियनके, जे गार्जियन कहतै से करतै। आ चारम दिन छियै छोड़ाके गेलै। आ तखन अखने हम किछु बात, लोक कहतै कि दियरके नचबै छै आ दियादनीके नचबै छै। हँ, तऽ एनते हल्ला करैत रहू, नीक भेल ने अहाँके? नीक भेल ने? कथी हमरा नीक हैत यौ? हँ? हँ। मतलब सासुर गेलहुँ तऽ आँखि देखते गेलहुँ? हँ? नहि, हम हँ तऽ अहाँके चक्करमे हमर घरवाली नहि आबै। हमरा चक्करमे? हँ। कथी? हँ हँ, तऽ लड़ि लिए जे अङ्गनामे, तऽ एहि लेल ने चलि गेल। मतलब हम लड़ाइ केने रहूँ पहिले कि पहिले अहाँके घरवाली केने रहै? हँ, अहाँके घरवालीके मतलब एला जखन 6 महीना भेल हँ, से अहाँके घरवाली मतलब एतेक अथी पद्मिनी आ हम एतेक छुछुन्नर? हँ। तऽ हम देखे ला गेलहुँ कि के पहिले लड़लकै। दुनू लड़लियै, एहि लेल चलि गेलै। आब कहै कि बँटवारा होतै तभिए अयबै। कथीके हँ। बँटवारा? अहाँके भौजाइके हम कथीके मुँह नहि बँटवारा? देखब। हम अपने मुँह नहि देखब, बुझलहुँ ने? हम अपने थूक फेक देब सात लोहिया, मुँह नहि हँ। देखब, बुझलहुँ? हँ, तऽ एनते तऽ ड्रामा करै छी, तऽ आब तऽ हो गेल ने फुटका हो अहाँके गेल। अपन बहू हाथमे नहि यऽ आ दोसर नहि, कहै हमर बहू छियै? हाथमे नहि। हँ? सब अहाँके दोसर करमाती कहै है। छियै, अपन बहू अहाँके मुट्ठीमे ने नहि यऽ? हँ यौ, अहाँके बँटवारा, कथीके बँटवारा यौ? कथीके हँ तऽ बँटवारा? हँ, तऽ सब चीज आब आब बँटवारा कऽ दियौ, अलगे रहबै, अलगे रहबै हम। कथीके रहू ने अहाँ अलगे? कथीके बँटवारा कऽ देब? कथी के बँटवारा? घर के होतै, जमीन के होतै, सब चीज के घर के होतै। जमीन के हेतै। लैत काल देने रहियै पैसा गिन गिन कऽ। हँ, तऽ किया नहि नहि हेतै? माने हमर हिस्सा नहि, हमर हिस्सा नहि। अहाँके जे हिस्सा यऽ, कएटा रुपैआ देने रहियै? हँ, से कहियौ ने, याद यऽ? हँ, तऽ नहि देन छै हमर। हँ, तऽ हमर हिस्सा बाप दादा के संपत्ति। तऽ बाप दादाके सम्पत्ति की यऽ? खेत यऽ, पथार यऽ, घर दुआरि नहि यऽ बाप दादाके सम्पत्ति? नहि, बुझलहुँ? तऽ अहाँ रहबै घर ईंटा वाला, घर ईंटा दुआरि वाला। हमर घर वाला बनेने। हम रहियै झोपड़ी वाला मे, एते बुड़बक अहाँ समझ। झोपड़ी वाला मे रही कि बगैर झोपड़ी वाला मे रही, बुझलहुँ, हमरा ताहिसँ कोनो मतलब हँ, नहि। तऽ भैया के कहियौ बुझलहुँ? बंटवारा करे, नहि तऽ ने अहाँके चक्कर में हमर बहू नैहरा में नहीं अहाँके रहता। बहु आबे तैयो, नहि आबे तैयो, अहाँके जे सास ससुर कहैया, अहाँके जे ई अखन जे काल्हि खुना अहाँके सास ससुर भेल, से अहाँके अपन भऽ हँ। हँ, तऽ आ अपन जे हँ। भाय अहाँके एतेक दिनसँ पढ़ेलक, लिखेलक, खुएलक, तऽ से भाय अहाँके मतलब आन भऽ गेल, हिस्सेदार भऽ गेल। हूँ। हाँ, तऽ हमर बहू है तऽ अपने है ना, सास ससुर अपने हाँ है। तऽ बहू अपने यऽ ने? हाँ। जाउ ने, अपने नून पढ़ा के तऽ हाँ, खुआ तऽ देलक। सब अहें के करमाती नून भेल ना। पढ़ा के हमर करना। बाप रे, हमर बहू के तऽ माने शक्ल नहि देखे हम के तऽ चीर चाहै। देबै टांग हाँ। पकड़ि कऽ, बुझलहुँ ने? सीधा चीर देबै, ओदारि देबै। हम्म। कन्ना नहि आउ ने बहू के, हम कहि देलहुँ। हाँ, तऽ खबरदार, बुझलहुँ, हमरा ऊपर इंजाम नहि हाँ, लगायल तऽ एहि लेल करू। तऽ हम कहै छी हाँ? अलगे रहबै, तऽ अलगे कहै रहबै। छी अलगे रहू। ना अहाँके कतहु मुँह रहू। देखत ओ, ना अहाँ ओकर मुँह हाँ, देखत। हमहूँ नहि बहुत हो गेल, नहि बहुत भऽ देखबै। गेल। हमरो कोनो मुँह देखै के बाप शौक रे। नहि लागल यऽ। अंगना में हमरा खाली शौक नहि रामायण लागल यऽ। खिस्सा, खाली महाभारत, हाँ, खाली हम महाभारत। महाभारत करै छी? बहूके आगूमे तऽ चले नहि यऽ अहाँके। एतऽ कथी करै छी? भाषण दै छी? हँ? हाँ, कथी भाषण दऽ भाषण? रहल छी? बेजाय बात बोलै छी हम। बजाय बात बाजै छी आ अथी करै छी। चल, कोनो किछु के बंटवारा नहि हैत। हाँ, तऽ हमहूँ नहि रहबै आब झोपड़ी वाला में, ईंटा वाला में हमहूँ रहबै। दूगो ईंटा वाला। कए गो ईंटा देने छियै खरीद कऽ? देने छियै ईंटा बाप के खरीद कऽ? समय के बनल है हाँ? ना? कथी के बाप के समय के? बाप बनेने यऽ? बाप के समय के बनल नहि, यऽ बाप तऽ? रे, हमर हाँ? हिस्सा नहि है, बाप कुछो बनेने नहि। यऽ से कहियौ ने। बाप के समय के बनल यऽ तऽ हिस्सा अलग, तऽ एगो सुइया में से हिस्सा हम देबे नहि करबनि अपन में से। तऽ देखियौ ने केना नहि दै छियै। हाँ? 10 गो लोग के जब ये बोला के लायब ने, तऽ देखियौ दस केना गो नहि। लोक अहीं टाके चिन्हैया? हाँ? नहि। 10 गो लोक अहीं टाके चिन्हैया, से कहू ने। नहि, बुड़बक समझ वएह तऽ लेलियै कहै हमरा। छी, बुड़बक बुड़बक तऽ अहाँ सब समझ हाँ। लेलियै आ बुड़बक अहाँके सास ससुर समझ लेलकै हमरा सबके, बुझलहुँ ने? बुड़बक हमरा सब समझ लेलकै। हाँ, लेकिन कुछो आब नहि। हम हाँ, नहि तऽ कुछ बर्दाश्त हाँ, तऽ करब। आब बंटवारा बहुते होइए के रहत। बर्दाश्त केलहुँ, बहुत आब ठीक छै ने? साथ में रह के ई घिनमा घिनमी, खाली घिनमा हाँ, घिनमी। हमरो नहि जरूरी है घिनमा घिन करैके, बुझलहुँ ने? भूखले रहब तऽ अपना घरमे सुतले रहब आ सुति कऽ उठब तैयो ऐंठिए कऽ चलब, बुझलहुँ? हाँ, तऽ अपन अहाँ जानू, हमहूँ हाँ। अपन एहि लेल बंटवारा कऽ दियौ। किछोके बंटवारा नहि है। आबै छै ने तकर बाद। अरे भैया, तऽ कहै छियै भाय, कह डेरेबै, कथी डेरेबै? हाँ, आब जाइ छियै फोन करै लए, कतऽ गेलै हाँ। प्रशासन नहि कतऽ। घर के बंटवारा नहि खिस्सा करतै, सब जे छै, बंटवारा नहि। बाहर आबै छै। भैया। की रे? हम तोरे खोजै छी, तोरे इंतजार तोरा करै हम छी। खोजै छलहुँ। हमरा की पता तू जे छै गाम पर आबि गेल छह, हैं? तोरे नहि, एतबे नहि, सासुर से एलै हँ आ महाराज चढ़ते एलै हँ, बुझलहुँ? कहै छै हमरा बंटवारा चाही। तोरा हाँ। दुआरे हमर घरवाली एकर नहि सास घर ससुर ससुर जे छै एकर नेंगरा के पास हम फोन केने छलियै। फोन केने रखा के एकर जे ससुर फोन केलकै नेंगरा के। की? हैं? ओ दाँत एकर कनिया के जे तोड़ जे हाँ, देने रहियै ने। हाँ, तऽ कहबे केलकै, हाँ, कहबे दाँत जे केलकै। काटैत जे रहौ, हैं? तब पूरा मूल्य तोड़ दे सब। हाँ, तऽ कुछो नहि, आब साफ साफ बात कहि दै छै, हम बंटवारा कर दब। कथी के बंटवारा? हाँ, नहि रहबै कथी के साथ बंटवारा में। रे? हैं? एकोटा बंटवारा किछो नहि हेतौ। एक रात एकोटा किछो बंटवारा नहि, एकरा किछो नहि सास हेतौ। नहि, ससुर नहि, कान कथी- भरलकै हँ, बुझलहुँ? आ तें दुआरे ई काज लोक नहि, सुनबे कयल। ओकरे काज बंटवारा करै छै तऽ हमर सास घर के हिस्सा लेतै। कएटा रुपया देने छलै घर बनबै मे यौ? कएटा रुपया देने छलै घर नहि बनबै माने मे? हमर हिस्सा कुछो नहि है। तो तोहर ससुर जे छौ, तोहर बाप छौ की, हैं? ई कहै छै बाप छौ बाप के तोहर? समय के बनल छै, बाप के समय के बनल हाँ, तऽ छै। बाप के समय के तऽ बनल बाप है के तऽ समय कथी के हमर बनल ई नहि रहै? अच्छा, ई एते नहि बड़का रहै? बुढ़बा के हम खाओ झोपड़ी में रहिए अहाँ सब हाँ, ईटा वाला। रे तऽ कएटा रुपया देने छी हैं, कएटा रुपया देने छी? हाँ, कुछो नहीं जाने छै हमरा बंटवारा ना करे। ई एकटा जेतै किछो 10 गो नहि लोक के करबो। कहै किछो नहि बंटवारा करबो, देख ले जे करऽ के छौ, जो जो तू अपना ससुर के बजा ले, सास के बजा ले, जेकरा ओना बजा कऽ पढ़ेलियै लिखेलियै हँ, ओना सबटा बिसरि गेलै, ओ बहु गेलै तऽ सबटा बिसरि बिसरा दियौ ने, कथी कथी भऽ गेलै? हाँ, तऽ अहाँ तऽ चाहै छियै कि माने नहिरे में रहे करबो, नहिरे में। कतौ रहै अहाँ तोरा सब, बहू के तऽ हमरा बासे कोनो नहि हेतौ, मतलब नैहर छै आ ने? सासुर कतौ बास नहि हेतौ, बुझले? जे नटिन छौ ने हाँ से तऽ भगवान हाँ तऽ जानै बोल, छौ। कमजोर समझ के नहीं ना। बंटवारा करै छै। जाइ छियौ मुखिया सुन्दर छै, सरपंच बड़ नीक। केना नहि, हाँ केना नहि बंटवारा आ चलू ये छोड़ू, खाना खाय लए लाबू। जाइ छियै 10 गो 10 लोक के कहि देत, 10 गो लोक एकटा चिन्है छै। मुँह पर के खुआ तऽ दै छौ। हाँ तऽ जाइ छियौ हम 10 गो लोक के कहै मुखिया सरपंच के, हाँ, देखियौ तऽ कहियौ 10टा ने। लोक हमरा कथी बहुत करतै? अहीं टा चिन्है। 10टा लोक कथी करतै हमरा? हाँ? हाँ। एतो आब कहियो एतो ने टंगड़ी तोड़ देबो। चलू लिअ खाना लिअ, हाँ, छोड़ू। तऽ हाँ तऽ जाइ छियौ हम। कहि देबही हाँ। दोसर के जे फोन जे करै छै ने बार बार, से दोसर के फोन नहि करतै, कथी केकरो मुसी देबै हाँ तऽ सीधे। केकरो डर से नहि दोसरे करतै। से बाँटि कऽ तहन लऽ लेतै, दोसर के जे करै छै हाँ, ने, मुँह नहि दोसरे लगबै, से जाइ बाँटि छियौ कऽ लऽ मुखिया लेतै। सरपंच के दोसरे पास। रहतै। बजा।